एफएम 106 मेगाहर्ट्ज पर जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अनजैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सरकार निर्माणक क्रम में मोर्चा संग कयल गेल 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन करबा लेल मोर्चा द्वारा प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण। शांति संविधान में काज करऽ नहि सकब तऽ एको मिनट पद पर नहि बैसब, प्रधानमंत्री भट्टराई के कहब। भट्टराई नेतृत्वक सरकार भारत के चलखेल में बनल माओवादी सचिव गजुरेलक आरोप। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद एचएसईबी द्वारा कक्षा 12 के परीक्षा फल प्रकाशित। समाचार विस्तार में। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर के हृदय संबंधी समस्या देखल गेलाक बाद शहीद गंगालाल राष्ट्रीय हृदय केंद्र में भर्ती कयल गेल छनि। छाती में पीड़ा शुरू भेलाक बाद हुनका आई करीब 4:30 बजे राजधानी स्थित गंगालाल हृदय केंद्र में भर्ती कयल गेल छनि। स्रोतक अनुसार हुनकर हृदय में जरान भऽ रहल छनि। एहिसँ पहिने सेहो हुनक छाती में समस्या देखल रहनि। माओवादी लड़ाकू के समायोजन होबय संख्या पुनर्स्थापनाक संबंध में पैकेज में सहमति करक प्रधानमंत्री बाबूराम भट्टराईक प्रस्ताव प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस अस्वीकार कऽ देलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आई सम्पन्न प्रधानमंत्री भट्टराई आ कांग्रेस बीचक विमर्श में न्यूयॉर्क जेबा सँ पहिने समायोजन होबय संख्या आ पुनर्स्थापनाक विषय में पैकेज में सहमति जुटाबय लेल भट्टराई प्रस्ताव रखने छलथि। मुदा कांग्रेस समायोजनक मोडालिटी निर्धारण नहि होबय धरि एहि दूटा विषय पर मात्र सहमति नहि करक अड़ान लेलक अछि। बैसार के बाद पत्रकार सब संग बातचीत करैत नेपाली कांग्रेसक नेता रामचरण महत सब विषय पर सहमति नहि होबय धरि पुनर्वर्गीकरण नहि करक कांग्रेसक अड़ान रहल बतौलनि अछि। बैसार में सहमति नहि भऽ सकला के बाद माओवादी अध्यक्ष प्रचंड काल्हि कांग्रेस सभापति सुशील कोइराला सँ विमर्श कऽ कऽ समाधान निकालता बताओल गेल अछि। बैसार में माओवादी अध्यक्ष प्रचंड आ वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य सहभागी छलथि। तहिना कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल, वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा, महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला सहितक नेता सब सहभागी छलथि। सत्तारूढ़ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सरकार निर्माणक क्रम में मोर्चा संग कयल गेल 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन करबा लेल प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के ध्यानाकर्षण करौलक अछि। मोर्चा में आबद्ध पांचू मधेशवादी दलक अध्यक्ष आ अन्य नेता सब सामूहिक रूपेण प्रधानमंत्री भट्टराई सँ भेंट कऽ कऽ सहमति कार्यान्वयन करबा लेल दबाव देलनि अछि। सरकार गठन सँ पहिने माओवादी आ मोर्चा बीच कयल गेल सहमति कार्यान्वयन के प्रगति के विषय में विमर्श भेल मोर्चा के एकटा नेता जानकारी देलनि। सरकार निर्माणक 15 दिन भीतर समावेशी विधेयक संसद में दर्ता कराबक सहमति भेलाक बादो विधेयक दर्ता नहि कराओल गेल कहैत मोर्चा असंतुष्टि व्यक्त कयलक अछि। मोर्चाक नेता एवं संचार मंत्री जेपी गुप्ता एहि विषय पर सार्वजनिक रूपेण सरकार प्रति असंतुष्टि व्यक्त करैत आबि रहल छथि। सेना के समावेशी बनावक आ मधेसी के लेल सेना में विज्ञापन कराबक विषय में भेल प्रगति के विषय में सेहो मोर्चा विमर्श के क्रम में प्रधानमंत्री सँ जानकारी मांगने छलथि। तहिना बजट में परिमार्जन करक सहमति अनुसार मोर्चा द्वारा उठाओल गेल विषय सबके बजट में समावेश करबा लेल प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण कराओल गेल मोर्चा जनौलक अछि। जवाब में प्रधानमंत्री भट्टराई संपूर्ण सहमति कार्यान्वयन करबा लेल प्रतिबद्धता व्यक्त करैत काम में प्रगति भऽ रहल बतौने छलथि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर, मधेसी जन अधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष एवं गृहमंत्री विजय गच्छेदार, फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता, सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो सहित सरकार में सहभागी मोर्चा के मंत्री तथा अन्य नेता सब प्रधानमंत्री संगक भेंट में सहभागी छलथि। मोहन वैद्य समूहक एकटा जमघट के संबोधन करबा लेल धरान जयबाक क्रम में माओवादी कार्यकर्ता पार्टी सचिव सीपी गजुरेल के इटहरी में अवरोध कयलक अछि। संस्थापन पक्षक कार्यकर्ता सब गजुरेल चढ़ल गाड़ी रोकि कऽ प्रदर्शन सेहो कयने छल। सहमति विपरीत पार्टी निर्णय के चुनौती दैत जमघट में जा रहल कहैत ओ सब गजुरेल के कारी झंडा सेहो देखौने छल। प्रदर्शन आ विरोध उग्र बनैत गेलाक बाद इलाका प्रहरी कार्यालय इटहरी से आयल टोली सुरक्षा प्रबंध सहित गजुरेल के धरान पहुंचौने छल। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई शांति आ संविधान में काज करऽ नहि सकब तऽ एको मिनट पद में नहि बैसब बतौलनि अछि। ओ शांति आ संविधानक लेल एक एक मिनट के हिसाब कऽ कऽ काज कऽ रहल बतौलनि अछि। अपन सरकारी निवास बालुवाटार में पत्रकार सब संग बातचीत करैत ओ शांति प्रक्रिया संबंध में निरंतर औपचारिक गृह कार्य में जुटल आ सकारात्मक प्रगति भऽ रहल उल्लेख कयलनि। ओ अपना के न्यूयॉर्क जाय सँ पहिने शांति प्रक्रिया में किछु ठोस काज हैत विश्वास व्यक्त कयलनि। संयुक्त राष्ट्र संघ के 66म महासभा में भाग लेबक लेल आश्विन 2 गते ओ न्यूयॉर्क जाय लागल छथि। ओ न्यूयॉर्क रहक क्रम में मित्र राष्ट्र आ अन्य शक्ति राष्ट्रक प्रमुख सब संग भेंट करक प्रयास करता ओ बतौलनि। मधेसी मोर्चा संग भेल समझौता राष्ट्र विरोधी नहि भऽ नीक काजक लेल भेल हुनक दावा छनि। सरकार घोषणा केने राहत कार्यक्रम के सही ढंग से कार्यान्वयन करबा लेल प्रत्येक मंत्रालय में अनुगमन टोली आ प्रधानमंत्री कार्यालय में कंट्रोल कक्ष बनावक निर्देशन देने ओ जानकारी देलनि। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष पार्टी अध्यक्ष प्रचंड आ उपाध्यक्ष एवं प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के निर्देशन से जनयुद्ध काल में कब्जा कयल गेल घर जमीन फिर्ता नहि करक चेतावनी देलक अछि। वैद्य निकट अखिल किसान संघ क्रांतिकारी नवलपरासी कब्जा कयने भूमिहीन सुकुम्बासी आ किसान के वितरण कयल गेल जमीन कोनो हालत में फिर्ता नहि हैत बतौलक अछि। पार्टी नेतृत्व के सरकार जमीन फिर्ता करक निर्णय सार्वजनिक कयने कलुके दिन संघ के नवलपरासी इकाई के ई प्रतिक्रिया आयल अछि। क्रांतिकारी भूमि सुधार नहि क जमीन फिर्ता सँ मात्र समस्या समाधान नहि हैत कहैत संघ भूमिहीन सुकुम्बासी आ किसान के हित में निर्णय लेबक लेल आयोग गठनक मांग कयलक अछि। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद कक्षा 12 के व्यवस्थापन मानविकी आ शिक्षा संकाय के परीक्षा फल आइ प्रकाशित कयलक अछि। परिषद के अनुसार एहि वर्ष 45.56% विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। एहि वर्षक उत्तीर्ण प्रतिशत बीतल वर्ष सँ 4.56% बेसी अछि। बीतल बैशाख में संचालन भेल कक्षा 12 के विज्ञान व्यवस्थापन मानविकी आ शिक्षा संकाय में एहि पहिने ही विज्ञान विषयक परीक्षा फल प्रकाशित भऽ चुकल अछि। माओवादी सचिव सीपी गजुरेल पार्टी उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार भारत के चलखेल में बनल आरोप लगौलनि अछि। धरान में आइ अपन पक्षीय कार्यकर्ता के गोप्य प्रशिक्षण के बाद पत्रकार सबसँ बातचीत करैत गजुरेल कहलनि जे स्वयं सभक अध्यक्ष प्रचंड आ मधेसी दल बीच भेल 4 बुंदे सहमति एहि के प्रमाण अछि। सुरक्षा संबंधी मंत्रालय मधेसी दल के दऽ कऽ पार्टी राष्ट्रीय सुरक्षा में गंभीर असर पड़ऽ जकाँ काज कयने ओ बतौलनि। गजुरेल उपाध्यक्ष मोहन वैद्य निकट छथि। सरकार 240 निर्वाचन क्षेत्र में बाजार अनुगमन के स्थायी संयंत्र स्थापना करक तैयारी कयलक अछि। मूल्य वृद्धि नियंत्रण करबा लेल संपूर्ण क्षेत्र में कम से कम एकटा सुपथ मूल्य के दोकान संचालन करब योजना रहल सरकारी अधिकारी के कहब अछि। वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय प्रवक्ता गणेश ढकाल आइ रिपोर्टर्स क्लब के साक्षात्कार में स्थायी अनुगमन संयंत्रक लेल मंत्रालय सामान्य प्रशासन संग आवश्यक जनशक्ति के व्यवस्था करक आ अर्थ मंत्रालय के आवश्यक बजटक व्यवस्था करबा लेल आग्रह क चुकल प्रवक्ता ढकाल जानकारी देलनि। प्रवक्ता ढकाल उपभोक्ता के हित संरक्षणक लेल उपभोक्ता अदालत गठन करक आ उपभोक्ता के ठगनिहार के कड़ा कार्रवाई के व्यवस्था करबा लेल एन संशोधन मस्यौदा कानून मंत्रालय में पठा चुकल बतौलनि। बाजार में देखल गेल कृत्रिम अभाव आ कालाबाजारी के नियंत्रण करबा लेल आश्विन 6 गते सँ राजधानी में 7टा स्थायी आ 5टा घुमती दोकान संचालन करक तैयारी में मंत्रालय रहल ओ बतौलनि। साझा प्रकाशन लिमिटेड के संचालक समिति सदस्य नयनराज पांडे के 3 दिन लंबा आमरण अनशन तोड़ल गेल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई अनशन स्थल काठमांडू के रत्न पार्क स्थित शांति वाटिका जा क आई जूस खुआ क पांडे के अनशन तोड़लनि अछि। मांग पूरा करऽ के प्रधानमंत्रीक मौखिक प्रतिबद्धता के बाद पांडे अनशन तोड़ तैयार भेल छलथि। साहित्यकार सेहो रहल पांडे साझा प्रकाशन के रिक्त पदाधिकारी राजनीतिक भागबंडा के आधार में नहि भ खुला प्रतिस्पर्धा के माध्यम से नियुक्त कर के साझा प्रकाशन के शिक्षा मंत्रालय मातहत लाभक के आ अध्यक्ष तथा महाप्रबंधक एकैटा व्यक्ति होबऽ नहि चाही सहितक 3 सूत्रीय मांग राखि क सोमदिन से आमरण अनशन में बैसैत आयल छलथि। नेपाल विद्युत प्राधिकरण लोड शेडिंग के समय सीमा बढ़ौलक अछि। प्राधिकरण सार्वजनिक केने नया कार्यतालिका अनुसार आब सप्ताह में 18 घंटा लोड शेडिंग हैत। एहिसँ पहिने सप्ताह में प्राधिकरण 12 घंटा लोड शेडिंग करैत आबि रहल छल। सार्वजनिक कयल गेल लोड शेडिंग के समय सीमा अनुसार सोम दिन 4 घंटा, बुध आ शुक्र दिन 3 घंटा आ अन्य दिन में 2 आ 1 घंटा के दर से लोड शेडिंग हैत बताओल गेल अछि। जलाशय आ नदी में पानि बहाव कम भेला के बाद लोड शेडिंग के समय सीमा बढ़ाबऽ पड़ल प्राधिकरण जनौलक अछि। मधेसी श्रमिक फोरम नेपाल जनकपुर चुरोट कारखाना जनकपुर आई इकाई समिति गठन कयलक अछि। कारखाना के कवर्ड हल में गठित समिति में अध्यक्ष सुधीर कुमार सिंह छथि, तहिना उपाध्यक्ष रामचंद्र यादव, सचिव में विद्याधर झा, सह सचिव में रविन्द्र लाल कर्ण, कोषाध्यक्ष में रामआशीष यादव छथि, तहिना सदस्य सब में जयेंद्र धोबी, सत्येंद्र सिंह, विजय राय यादव सहित के छथि। मधेसी श्रमिक फोरम नेपाल के श्रमिक तथा फोरम नेपाल के विभिन्न भातृ संगठन सभक उपस्थिति में ई गठन के कार्यक्रम कयल गेल विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। अमेरिकी कांग्रेस भारत में हिंदू आतंकवाद के सक्रिय होबक आशंका व्यक्त कयलक अछि। अमेरिकी कांग्रेसक एकटा रिपोर्टक अनुसार विगत किछु दिन के घटनाक्रम के आधार पर राष्ट्रवादी हिंदू आतंकवादी भारत में घरेलू आतंकी आक्रमण करबा लेल आतुर अछि। 2008 में महाराष्ट्रक मालेगांव में हिंदू आतंकवादी बम विस्फोट करौने रहैक, जाहि में 7 आदमी के मृत्यु भऽ गेल छल। मालेगांव सांप्रदायिक रूप से अधिक संवेदनशील क्षेत्र अछि। हिंदू आतंकवाद भारत में अपन जड़ जमाबऽ पर लागि पड़ल रिपोर्ट में उल्लेख अछि। बढ़ैत महंगाई के बीच भारत में पेट्रोलक मूल्य में वृद्धि होबक आशंका जताओल जा रहल अछि। ईंधन में मूल्य वृद्धि के संबंध में काल्हि घोषणा भऽ सकैत अछि। भारतीय समाचार माध्यम सब जनौलक अछि। प्राप्त समाचार अनुसार पेट्रोल 40 से 60 पैसा प्रति लीटर महंग भऽ सकैत अछि। तेल कंपनी के भऽ रहल घाटा के देखैत मूल्य वृद्धि कयल जा रहल बताओल गेल अछि। स्रोतक अनुसार एहि सप्ताह ई घाटा बढ़ि कऽ 3.5 रुपैया प्रति लीटर धरि पहुंच सकैत अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सरकार निर्माणक क्रम में मोर्चा संग कयल गेल 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन करबा लेल मोर्चा द्वारा प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण। शांति आ संविधान में काज करऽ नहि सकब तऽ एको मिनट पद पर नहि बैसब, प्रधानमंत्री भट्टराई के कहब। भट्टराई नेतृत्वक सरकार भारत के चलखेल में बनल, माओवादी सचिव गजुरेलक आरोप। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद एचएसईबी द्वारा कक्षा 12 के परीक्षा फल प्रकाशित। एक संग आजुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैत। हम अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू? रट कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल पर घर बैसल सुनू। जानकी यम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बाट एहिसँ सुनू। जानकी